आइ जूड़ शीतल के दिन छै, जाइ छी बेटी गाँव खेक लऽ के, किया तऽ जूड़ शीतल के दिन में सबके घर में बड़ी भात बनल हेतै। उएह बड़ी भात लऽ कऽ हमहूँ जा रहल छी, बेटी से दिगासो कऽ लेब आ मिलजुलि के। आ किछु दिन से ओनाहितो हमर बेटी फोन तोन नहि करैया नहि यौ। हँ, फोनो करै तब ने कनि अथियो होइ छै। नहि ऐसा फोनो केनाइ बन्द कऽ देली तऽ तें ने सोचलियै जुड़ शीतलके दिनमे जायब, अपन बेटीसँ मिलो लेब, बेटी दमा से आ दिगासो कऽ लेब। नहि, हम नहि रहब जादे दिन यौ, तऽ हमहूँ समधियानामे थोड़बे हमरा ओते अपने ओते भाइके दिन पैर रहब। टूटल यऽ, ओतऽ दिक्कते हेतै रहबै तऽ। अरे जेबै। हँ। आ दिगासा सब कऽ कऽ, भेँट घाट कऽ कऽ, गप सड़का कऽ कऽ कनी काल बेटी से आ तुरते वापस भऽ जेबै, संझिया तक घरे चलि आयब। हँ, उएह हेबाक चाही। हँ, झुट्टीके पैर हम तोड़ नहि टूटल छै आ ओकरा हम अथी करबै से सेवा हेतै ओतऽ? ओतऽ कतऽ से हेतै? लैट्रिनो करैमे दिक्कते होइए, पैसापो सब करैमे दिक्कत भऽ जायत ओतऽ। से तऽ सहीमे कहै छी अहाँ। की गेलहुँ कपार जरुआ के मकइ अरे ओगरै लए आँय? इएहके भाइके केना चक्करमे कऽ के नहि बनैया सुगर अहाँके लेबार लग ओहि आर ई कातमे जे मोचरा गेल पैर इएह पीछे से उएह ने आब आफत लऽ कऽ आब झेल रहल छी। जते मकइ रहए तते भाइके लेनी के देनी लागि गेल कष्ट। चलू चलू, झटकि के चलू आ संझिया तक घुमिओ के आबै कनि बेटी हँ जमाना। हँ, शाम तक आबि जेबै। हे भगवान, दुनिया में सबके बहु दीह लेकिन हमरा सन के बहु नहीं दीह। आँय बुझियौ, अपने मौगी भागलै धकरी आ हम बनि गेली लकड़ी। एक महीना से जे बोला चाली बंद है, मुँह फुला के उ सुतल है इधर आ हम मुँह फुला के इधर सुतल छी का। आँय एगो चौकियो जे है, उ चौकी कोई हमारा लहिरा के है आ से चौकी उ अजबारने है आ हम नीचा में सुतल छी। हम्म? केना हमर घर दुआर चलत से नहीं जानि, कुछ नहीं हमरा फुराइया। आइ जुड़ शीतल सन के पबनी छलै, दुनू प्राणी में ताल में रहिते नीक जकाँ पबनी मनैतियै, मछली मंगैतियै, बड़ी बनैतियै, कढ़ी बनैतियै। आ से देखियौ, हम्म? गुमे गुमे उ पड़ल है का, इधर हम पड़ल छी का। केना दिन दुनिया हमर कटत से नहीं जानि, कुछ नहीं हमरा फुराइया, कुछ नहीं फुराइया। कतबो भटर भटर करबे मनसा, ताहिसँ मानऽवला नहि छियौ। आ चौकी पलङ्गके जे नाम लै छै, तोरा बापके कीनल नहि छौ, हमर माय बाप देने छी, हमरा नहिरासँ भेटल यऽ, तऽ टांग पसार के हमही सुतबै, तोरा सुतऽ दियौ? हँ, जो ने माय बापके कहियै, ई जकरा जाइ छै ई मुद्रा कमा के दिअ लए। हम बहु छियौ तऽ हमरा नहि दै छै तो? आँय, हम खाउ नून रोटी आ खोआ रोटी खतौ तोर माय बाप? पाइ तऽ यऽ तऽ उ आ हमरा लगेबै सुख शान्ति भोग चुल्हिएमे लगा देबै टुनकी वाला। हाँ, लहिरा से गेलो हन चौकी तऽ तू आज बारने रह, हम ओनाहिते नीचा में रह, आज बारने रह तू। के माय गे? के ललिया दाइ? ई तऽ हमरा माय के आवाज लगै छै। माय छै? के घरे में छै? देखी आ, आ, माय आना। गे दाइ, गे दाइ, गे लेमान नीचा में किया सुतल गोर छथुन? लगै छियै बाबू, गोर निकेला। लगै छियै। नीचे अरे गे दाइ, लेमान कथी लए नीचा में सुतल छथुन? आय आ ई की हम देख रहल छियै, दू दूटा बिछौना एगो घर में? छोड़ ना उ सब, भैया भौजी के छी, बाबू बैसा ना। ये माय, ये my, ये के हन धकारी बेटी से हमारा शादी कराए देली, असे बहू के सुख ना होइया ये भूटिया सासू में। देखै छी, देखै छी। लेमान, लेमान, चुप चुप, लेमान उठ। या बाबू, या बाबू। चुप लेमान। या भूटबा ससुर, या भूटबा ससुर। लेमान उठू ना, उठू या ना। क्या धकरी बेटी से विवाह यहाँ करा देली, जहिया छठि बौ आ देखियौ अछैन अलग कऽ कऽ हम बिछैन छी कऽ जेन करनी छौ मनसा। आँय? जेन करनी छौ। आ चौकी पर नहि सुते दै है आ कहै कि हमरा नहि राखे देल है का। गे दाइ गे, ई की सुनि रहल छियौ आँय? जे सुनै छै ने माय, नीके छी। बाहर निकल, बाहर निकल तू सब। चलो बाबू, पैर हाथ धो। एनिया ऐ गे, एगो घर में दुनू श्याम जे अलग अलग बिछौना केने छी, ई नीक लागे हौ तोरा सबके? हाँ, नीके छी, रह दे। दाइ करने छी। ई दाइ तऽ खराब लागै छै तऽ। बाबू तो नहीं बुझबो एहि घर में की की झेल के हम एक रहै छी, हम बुझब। महीना से मुहा ठुठिए दुनू आदमी में, बुझलियै? आइ छलै जुड़ शीतल पबनी के दिन, कहलियै नीक नुकुत बनेतै, बड़ी भात चाहे मछली मांस जे मन होतै से बनेतै। ओ नीक असल ना ना खाइ है ना हमरा खा दे, देखै छियै मुँह में फुफुरी नहीं पड़ल। खबो नहीं खाए देब। मैं तोहे कही बियाह कऽ देले हमर, एहन घर बर कऽ देले जे सुख शांति से रहब। आँय, ई मन से कमा के अबैए तऽ की करिए? सब पैसा दूरा पर बुढ़बा बुढ़िया के दऽ के खाली जेबे चलि अतौ अंगना में, टिकली ला सिन्दूर ला तो हमरा पठा दै छै, टिकली गद्दी से हम करै छी। ओ तऽ भेल नहि पबनियो तिहार के हमरा किछो आनि के नहि दैया, तऽ हम की कऽ के देबै बाबू, कह ने तो। से तऽ सहिए कहै छी। देख तऽ तऽ हमरा बेटी के चार चकेट छल आ से देखा सूखि के केना प्रस्त भऽ गेल। ये बेटी छलवा जे होलिस पिया पिया के कही ना बाबू एगो ना दूगो लगा, कही ना तू my बाबू के ये आँय, बेटी जे के होलिस पतिए पिया सब। पिया के मोट केने छलवा सहिए जे मे दू गो जाइ। रिक्शा पर अटै छलियो कि नहि अटै छलियो? हाँ। अखन एगो रिक्शा पर हम एम्हर से उम्हर हिलैत रहै छियै, लोग देखैत रहैया। देखा हाँ, तऽ हमर हाँ। बेटी केना सूखि आ के तऽ प्रस्त भूखले भऽ रहै गेल। छै भूखले। कही ना ओतऽ ओकरा मांस मछली भेट छल my बाप के दुआरि पर। भेटै नहि छल। एतऽ तऽ भूखले रहै छै। भुखले रहै छै तब ने चेहरा डाउन भऽ गेलै। चुप रहू, की बाजब रहू? की बाजब? नहि दै छियै मेहमान, ठीके नहि कहै, नहि दै छियै हमरा बेटी के खाय नहि पियै लै, दै तब ने छियै। तब ने लटि गेल हमर बेटी। ओनाहिते एगो में दूगो लगा कह। ओना से बेसी पढ़ल। पिया खा खा के तेते मोट भेलै कि सब दिन हाट जतौ तऽ ठेला पर बैस के जतौ, तेते धोछिया मोटा गेल छी। बुझल तऽ आँय। सासू माय एकर की बात सुनै छी? एकर सुनी। ओनाहिते यहाँ के पतिया के कहैया, बुझली? ओनाहिते पतिया कहैया से के से हमरा नहि बुझैया, ई हमरा घर में हुकुम चलबै है क हो गेल जाय। मैं कमा के नहीं देते हमरा तो हम हुकूमत नहीं चलेबै रे। कम से कम सब पाई दै छै माय के बाप के, तऽ किछो तऽ हमरा दे। देखियौ सही देखियौ, सही बात कहै हमर। मैं हमर जन्मदाता है तो ओकरा नहीं देबै कुछ पैसा हम? आय अरे नमान, उ हमर बेटी के कहै के मतलब किछु पाइ मैयो के दियो कमा के, आ किछु पाइ हमरा बेटियो ए हाथ के। से कहाँ कोई सोलहन्नी कोई हमरा दिया हाथ के के? सोलहन्नी कते कोई झूठ बाजै छै, कते झूठ बाजै छै। सोहन्नी तो कहाँ कहै छै सोहन्नी तो? बात के घुमाबै छै तू, ई बात सब के नहि घुमाबै कर। छै my बाप के अगे सामने। ई सब किरदानी कहिया से करै छै तू सब? 3 महीना से रगड़ा भऽ रहल छै, लेकिन 1 महीना से बिस्तर अलग केने छियै। तू केने छी, हम नहि केने छियै का? आय ओछन पर तू टपे दै छ। हमरा झगड़ा भेल सुआइ तऽ हम नहि कहै सुतऽ छलियै, देबो हमर अपना- बेटी फोन नहि किया नहि राखै करैया? इएह कारण छलै तें ने फोन हम करै तोरा छलै। कहै छलियै बेरी बेरी, रे मनसा, हमरा बेटी के फोन लगा के दे। तोरा दै छलियै 44 गो रुपैआ मोबाइल में भरबै लए, लेकिन तू मोबाइल में भरबै ते मात्र कंपनी वाला पैसा काटि कुछो लै छै। भऽ जेतै लम अहाँ के बेटी के नहीं राखब, अहाँ लऽ जाउ बिदागरी करा के सामने सामने। जा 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 जा। हम नहीं ई की राखब। नमन बाजै छै, ई की एकरा बाजै से हमरा मन आजीब भऽ गेल। हमरो बुझलियै मन की? तोरा से मन आकाश भऽ गेल छै। ले मान। जइयौ दोसरा बियाह करा देबै। तू तऽ चुप रह ना। हाँ? एने सुन। खोज के से तो हमरा को दिल। एलिया। हाँ। आब तू इएह एगो बात बर्दाश्त कऽ लेबै तऽ की भऽ जेतौ? कते बर्दाश्त करिए मैं गे? के कथी लए नहि बर्दाश्त? बेटी दाटी बड़ कठिन से सासुर तोरा बसै कहने है। रहियौ ना कि ने भनमा किछो किछो पाइ देतै तऽ जमा कऽ के मायगे देबौ तऽ दूगो पाठी कीन के पोसिया लगा दिया, कहने रहियौ ने तोरा। एको गो रुपैआ नहि दै छै भोग पोता, की करियै? गे एने गार्जियनो के देखनाइ जरूरी है ना, जे जन्मदाता छथुन लेमान के जे उनको दस तऽ सौ देनाइ। 20 रुपैआ नहि दै छै। चुप रह ना गे, ई बात हम लेमानो के कहबै, लेकिन बेटी हे बड़ कठिन से बेटी सासुर बसै है कान, बड़ कठिन से लोक। नमन, की सुनि रहल छी? कथी सुनबै यौ, जेने जाइ छी तेने यहाँ के छिप है। कथी छिप छै यौ? आँय? हमर बेटी तते पढ़ल लिखल छै, तते अहूँ नहि छी। तऽ सएह के दाबि के रखतै, सएह के दाबि के रखतै, हम बढ़िए नहि दै है तऽ तऽ आँय? ज्ञान छै ओकरा तऽ उएह दाबत भऽ गेलै नहि। घर के सएह, हम भऽ गेलियै बौ कहके कि तू सएह पैघ। सएह की पैघ? बेटी के पैछ लऽ रही है का, आ हमरा जे ने गुदा ने से नहि अहाँ कुछ कहलियै। तऽ एके हाथे ताली बाजै छै, अहाँ ओहिसँ बेसी मुँह लगबैत हेबै। मुँह लगबै छी? किया नहि लगबै यौ, मर्दाबा छियै हम। बेटी के तऽ नहिरे बास के ससुरे बास बेटी, बुझला? वएह तऽ सोच के रहि गेलियै, ओ हम एहन की कटै छियौ। एहन हर हर खटखट नहि कर। आइ जुड़ शीतल के दिन छै, हंसी खुशी जते लोक रहतै तते बढ़िया परिवार में रहै है, हंसी खुशी रहै के चाही। अब जा। तोहे कह, अब तो बाबू अयली है, आ बेरी बेरी कोनो अबै छै एहि पबनी जुड़ शीतलके दिनमे तोरा लए कढ़ी बड़ी भात तरुआ केने रहितियौ ने। किछो आनि के देबे नहि करै छै। बुढ़वा बुढ़िया नीक नाको दूरे पर बना के खा लै छै। देखह तऽ आइ खाइयो लए नहि बनेले। नो। तऽ चिंता क्या करै छ गे? गे जतऽ माय बाप तोरा जिंदा रहतौ तब तक तोरा दिक्कत हेतौ? आँय, कोनो चीजके चिंता रहतौ? गे हम लऽ के एलियौ नैहरे से बना कऽ बड़ी कढ़ी माय गे, भात। हाँ, कढ़ी बड़ी भात? हाँ। देखी थारी ला, थारी ला। न नमान पहिले नमनवा के समझाबी तकरा बादे। नमान के एना नहीं खाए समझाबै वाला छी। छै। तू थारी नहीं लिया, हम नमान के समझाबै छी। ठीक। नहीं लिया। नमहान की सोचै छै नमहान? लेमान की सोचिए हम? हमर तऽ कपारे फूटल है, किस्मत जरल है जे केहन मौगी से बियाह शादी हमरा भऽ गेल। देखथुन लेमान, बड़ कठिन से अपना परिवार के देबै है लोग, बड़ कठिन से। अरे किछु पैसा अपना माइयो के दियौ आ किछु पैसा हमरा बेटियो हाथ के दियौ आ समझैयौ बुझैयौ, बुझलियै? समझेबै बुझेबै तऽ हमर बेटी समझे वाली है, पढ़ल लिखल छै। नहीं समझे वाला है अहाँके बेटी। केना नहीं समझे? हाँ। इएह बताबो कि 3 महीना से- एलखिन हन तऽ बात के जे है खुलासा कऽ के जाथिन। इएह सुनथिन, 3 महीना से जे हिनका से भीन छै हमर बेटी, आँय, नहि टोकै चालै छै। हबे 1 महीना से सुनै छियै बिछौनो सब अलग अलग कऽ लेलकै। अगर ओहन रहितै हमर बेटी तऽ एते खाल तऽ भागि गेल रहितै, छौड़ा मनसा के खोजि लेने रहितै। आँय, किया नहि गेलै? से बात तऽ ठीके कहै छी का, भले मुँहा ठूठी चलै है का 3 महीना से, लेकिन घर छोड़ि कऽ नहि गेल हन एखन तक। तऽ तब तऽ अहेंके जब इज्जत समझदार है तब बचबैये, ने। अहेंके इज्जत बचबैये। मान सम्मान रखने है कि नहीं अहाँके? तऽ सब बात बुझा समझा दियौ। समझा बुझा नीक से दाइ, रहतै, हमर बात करतै तऽ ठीक है, नहि तऽ जेतै एतऽ से। हाँ। एला गे, गे तोरा आर दुआरे देखी तऽ बड़ी कढ़ी भात बना कऽ कहलियै की जाइ छी बेटीके दिगासो कऽ लेब। सुन, तू सब फोनो नहि करै छलै, हमरा अंदेशा लागल छल। के की समझलियै? समझा देलियै। की कहल? तू चुप रह, समझा देलियै, नमान समझ गेलखुन, बुझले? ठीक छै। हाँ। एहि थारीमे नहि खायब हम, थारी कहियो फेरसँ धुए लए। ऊपर सुख के धोअल है का, खाना बने है कहाँ घरमे जे थारी धुएतै राति दिन? कई दाही भोरे चूड़ा फकने छलियै नून साथे तऽ धोने छलियै। धूमे छलै फेर नमान। धुआ, फेरसँ धुआब हम नहि, ई बात माने वाला छी का। धोइ दी। एहिना पेरैत रहै छी सारा दुआ। एना जे पेरबै पर परिवार देखलियै, नीक बात कहलियै तऽ इएह बात के छौंक मारि दै है जे हमरा किया दोबारा अढ़ेलक। इएह देखियौ, देखियौ दाइ आन गे ला दाइ, तू खा ले ना कुछो। एक तऽ तू सब हमहूँ खाबै मे। अला खो। देखै छै। एके मे खा लियौ ने नमहान। लेमान खाउ ने। हम अच्छा हम सब छियै तें लाज लागैया। हँ हँ, अखनी नहि खायब। ए मनसा रे, अहाँ दुनू आदमी छियै तऽ हटि जाइ ना, हटि जाइ ना, बेटी दमाद खेतै एकठाम। हटि जो ले डाल दाइ। हाँ मैं खाओ, बैस के खाओ, दुनू गोरा खा। हम सब दुनू प्राणी एने छियै। दूर जाथिन ना, मन लाज लगा दुनू प्राणी के। हम एम्हर छियै घुमल लेमान। आ बाबूजी तो कहै छथुन से नहि नमहान, एम्हर घुमल छी। कथी लए मनसा ताकै छी? कथी लए ताकै छी? लाज लागै से ने देखै छी? आँय? चलू ठीक छै। तऽ कते नीक बनल छियै। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, अहाँ सब जाउ ने। अरे ओहिना होइ है श्याम बहूमे झगड़ा, केकरा नहि होइ है यौ? केकरा नहि मुँहा फूली होइ है? आँय, श्याम बहूमे झगड़ा भऽ जाइ है आ बादमे जाके फेर मेल भऽ जाइ है। आँय, एहिमे अहाँ सबके आश्चर्य बुझाइया? देखै नहि छियै हमर बेटी दमाद अलग छलै भसही 3 महीना से, लेकिन अखन एलियै तऽ बुझा समझा देलियै दुनू श्याम बहूके आ दुनू श्याम बहूके बुझा समझेलाके बाद हवा खुआ रहल छियै ने, कहलियै खो आ दुनू श्याम बहू मिलके खाइ है। जाउ ने अहूँ सब आ एना नहि करब, अहाँ सब मुँहा फूली नहि करब, किया तऽ जुड़ शीतलके दिनमे मुँहा फूली करब तऽ एनामे नीक लगतै पबनी सनके दिनमे?